दुनियाक सबसँ लंबा क्रूज गंगा विलास आइ भोरे मिथिला पहुंचल। से सिमरिया में एहि क्रूजक भव्य स्वागतक तैयारी सेहो कयल गेल छल, मुदा खबरि निकलि कऽ सोझा ई आबि रहल अछि जे क्रूज सिमरिया में नहि रुकल, जाहि कारणे विदेशी सैलानी सभक स्वागत में ठाढ़ स्थानीय विधायक आ अधिकारी लोकनि के निराशा हाथ लगलनि। एहि वीडियो में यह खबरि सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में आइ अर्थात बुधक भोरे 11 बजे विश्वक सबसँ लंबा क्रूज गंगा विलास मिथिला प्रक्षेत्रक बेगूसराय स्थित सिमरिया पहुंचल। ई क्रूज भोर में ग्यारह बाजि कऽ दस मिनट पर सिमरिया पहुंचल, जतऽ विदेशी सैलानी सभक स्वागत लेल स्थानीय विधायक, जिला प्रशासन सहित मारिते रास लोक उपस्थित छलाह। मुदा क्रूज सिमरिया में नहीं रुकल। क्रूज में सवार सैलानी लोकनि बस हाथ हिला कऽ उपस्थित लोक के अभिवादन टा केलनि, से स्वागत में ठाढ़ लोक के निराशा हाथ लगलै। जनतब दी जे एहिठाम विदेशी सैलानी सभक स्वागत में लोक भोरे 8 बजे से ठाढ़ छलाह। एहिठाम अहाँके ई बुझब सेहो जरूरी अछि जे विदेशी सैलानी सभक आगमन के लऽ कऽ सिमरिया धाम में जिला प्रशासन पूरा तैयारी केने छल। गंगा घाटक सफाई, बैनर आ होर्डिंगक अतिरिक्त बैरिकेडिंग के सेहो व्यवस्था कयल गेल छलै। मुदा क्रूज एहिठाम नहि रुकल, अब मुंगेर दिस बढ़ि गेल। हालांकि सिमरिया में क्रूज के नहि रुकलाक बाद से एहि मुद्दा पर राजनीति सेहो शुरू भऽ गेल अछि। स्थानीय सांसद गिरिराज सिंहक प्रतिनिधि अमरेंद्र कुमार अमर आरोप लगौलनि अछि जे गंगा विलास क्रूज बिहार में राज्य सरकारक साजिश के शिकार भऽ गेल अछि, तैं क्रूज एतय नहि रुकल। जनतब दी जे 3200 किलोमीटरक यात्रा पर निकलल ई क्रूज कुल्लम 27 टा नदी प्रणाली होइत बांग्लादेश धरि जायत। एहि क्रूज में स्विट्जरलैंड के 32 टा पर्यटक यात्राक आनंद लऽ रहला अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरि सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिलाचैप्टर.com पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।